अगस्त मुनिके तर्पण अगस्त्यार्घ दान होइ छनि। मतलब जहन अगस्त मुनि यज्ञ पर रहत बैसल, ओ यज्ञमे दू नामके राक्षस, आतापी बातापी नामके दू राक्षस हुनका बहुत परेशान करनि। तऽ क्रोधमे आबि कऽ ओकरा खदेड़लखिन, पकड़ऽके कोशिश केलखिन। ओ जाइत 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 ओ समुद्रमे जाकऽ छिप गेलै। तऽ अगस्त मुनि आतापि भक्षितो जेन बातापि च महाबल समुद्र शोखितो जेन सौम्य गस्त्य प्रसीदतु। ओ समुद्रेके सोखि गेलखिन राक्षस सहित। तऽ ओही दिनसँ हुनका अगस्त्यार्घ दान हुनका तर्पण कयल जाइ छनि। ओहिमे आओर ऋषि मुनि सब, बहुत ऋषि मुनि छथिन, मारीच मुनि छथिन, मारीचादय आगच्छन्तु मारीचास्त्रपताम विष्णुस्त्रपताम तुलसस्त्रपताम पुलहस्त्रपताम नारदस्त्रपताम, हिनका सबके जल देल जाइ छनि, अर्घदान जाइ छनि। तऽ इएह मुख्य बात छनि। ओम शंखं पुष्पं फलं तोयं रत्नानि विघ्नानि च उदयन्ति लंका द्वारे अर्भुवं प्रतिष्ठान कुंभजोनि समुत्पन्ना मुनीनां मुनि सत्यमा उदयस्ति लंका द्वारे अर्भुवं प्रतिष्ठान काश पुष्प प्रतीकाश बहनि मारुत संभव उदयस्ति लंका द्वारे अर्भुवं प्रतिष्ठान आतापि भक्षितो जेन वातापि च महाबल समुद्र शोषितो जेन सौम्य पितर तर्पण एहि दुआरे होइ छनि जे देवताभ्य पितृभ्यश्च महायोगी एव च नमः स्वहाये स्वधाये नित्यमेव नमो नमः। देवताके बाद पितरे छथि। पितृ पुत्र पुत्रा पुत्रके लेल सदा कामना करै छथि। मरणोपरांत इएह बुझै छथिन जे हमर पुत्र हमरा कमसँ कम जलके जरूर देत आओर सालमे एक बेर भोजन जरूर देत। तऽ जे आ ई जे तर्पण 15 दिनके पितृपक्ष जे अइ, ई 15 दिनके जे पक्षमे जल दै छनि हुनका जे, तऽ ओहिसँ हुनका 12 मास तक हुनका जलके प्राप्ति होइत रहै छनि। कुश द्वारा देल जाइ छनि। आओर यदि केओ व्यक्ति एहिसँ अछूता होइ छथि जे कि पितरके जल दऽ कऽ की हेतै, पितर एहन रहथि ओहन रहथि, एकरा हटा कऽ आ यदि जल दै छियनि तऽ ओ पितर अहाँ पर प्रसन्न होइ छथि आ ओ प्रसन्नता अहाँके फलीभूत होइए। आ जे नहि करै छथि वएह पितृदोष ओहि व्यक्तिके परिवारके लगै छै जे एहिके ओहिमे किछु विशेष परेशानी। स्नान रोज करिते छी, स्नान सङ्गे 15 दिन कमसँ कम हुनका पितृपक्षमे जल अवश्य दियौन। जेना भेला पिता भेला तऽ ओहिमे छै जे ओ मध्य वस्कोत्र पिता हरिकांत शर्मा त्रिपताम इदम जलम तस्मै सदा तस्मै सदा तस्मै सदा। ओ मध्य वस्कोत्र पित्ती श्रीकांत शर्मा इदम जलम तस्मै सदा तस्मै सदा तस्मै सदा। ओ मध्य वस्कोत्र पितामह देवनंदन शर्मा इदम जलम तस्मै सदा तस्मै सदा तस्मै सदा। आब हुनका प्राप्ति होइ छनि, ई हम भरोसा अइ जे हम जल दै छियनि जे हुनका प्राप्ति होइन। आर ओहिके बाद ओम नमो विवस्वते ब्रह्मण भास्यते विष्णु तेजसै जगत सवित्र सूचय सवित्र कर्मदाहिनी एको अर्घ ओम भगवते श्री सूर्य नारायणाय नमः। द्वितीयो अर्घ ओम भगवते श्री सूर्य नारायणाय नमः। तृतीयो अर्घ ओम भगवते श्री सूर्य नारायणाय नमः। एक हम आवश्यक सूचना देबऽ चाहै छी। ई वार्षिक श्राद्ध जे होइए पितरके, ओ वार्षिक कर्म श्राद्ध कर्म आवश्यक छै। अहाँ ब्राह्मण भोजन नहि कराउ, ओ क्षम्य छै, लेकिन वार्षिक श्राद्ध कर्म बहुत आवश्यक छै पितरके लेल। आओर ओ कर्ममे हुनका सब चीज प्राप्ति होइ छनि। आ यदि एहिमे चूक होइए तऽ वएह पितृदोष लगैए, आ ओ पितृदोष हमरा मानसिक तनावमे भऽ जाइ छी, कोनो पारिवारिक कलह द्वेष भऽ जाइए जाहिसँ। आ फेर ओहिके बाद यदि हम अपन आबि जाइ छी ओहि रास्तापर तऽ फेर हमर पुनः ठीको होइए। इएह हम कहऽ चाहै छी।